सैया के दुआरिया, हम रहब पिए के नगरिया, हम रहब राजे के दुआरिया। बुझक हम मैं के अमल खोजे छियै आ ई मोटकी हैया एतऽ आबि के गोइठा ठोकि रहल छै। गै माय गै। रे की भेलौ? गै मोटकी, कैला हहैल बफाल? कहाँ कहाँ नहि खोजलियौ आ तू एतऽ बैठ के चिपली ठोकि रहल छै। आखिर तू हहैल बफाल कैला एलही? स्कूल तो कैला नहि गेलही? हमरा पीछे कैला एलही? हम अपन काम काज नहि करू? ए, हम तऽ स्कूल जाय के तैयारी कर रहल छलियै, ओतबे देर में फूफा फोन केलकौ, कहलकै मैं छै बात कला आइली बात कली। ओ नवका पाहुन फोन केलखिन? हँ। हाँ। आ कहाँ फोन पर छथि? हाँ, बात कली। हाँ हेलो पाहुन। ओ सरोजनी जी, गोर लगते हैं। निके रहू, निके रहू। की बात यौ पाहुन जे सवेरे सवेरे फोन केलौ हन? हम दुनू प्राणी अहाँ तो आबि रहल छी। अच्छा, हमरा यहाँ अबै छियै? अरे बड़ा खुशी के बात छै यौ पाहुन, अहाँ जल्दी से आउ, इंतजार करै छी। कहलहुँ भौजी, हमहूँ आबि रहल छी साथे। देखे लकड़ी, आउ ने दुनू प्राणी, कोनो मना हम केने छी? जखन मर्जी तखन आ सकै छी। इहो तऽ अहीं के ने घर यऽ। कहलहुँ भौजी, खूब बढ़िया चीज बना लेब खाइ पिए ला। अरे बढ़िया कथी, मिथिला में अतिथि एतै आ माछ ने बनतै, ई भऽ सकैया? हम माछ लाबि कऽ अहाँ दुनू प्राणी लए माछ बना के राखब। ठीक छै भौजी, राखै छी। हम आ रहल छी तऽ अहाँ से खूब देर से बात करम के। ठीक छै दा, ठीक छै, आउ अहाँ आउ, रखै छी। फोन पकड़, अल्लाह रख। हाँ। काटि देलियै फोन। कहली बेटा रे। हाँ। एक काम कर। की? तू ना दुकान जो आ अच्छा। तेल मसाला सब कुछ आन के आ रखिए घर पर में, आ ठीक छ? हाँ। आ हम जाइ छी हाईवे के तरफ, माछ हमरा खरीद के या। हाँ, माछ वाला हाईवे तरफ होते ये नहीं ओनी कहीं। आ मैगे मैगे कहलियै की आय? आइ फूफा आबै आ दीदी आबै त तऽ आइ स्कूल नहि जेबै हम। अच्छा नहीं जइहे। हे नाम नाम। जल्दी जो। स्कूल नहीं जेबै, नाम नाम, हम तऽ स्कूल नहीं जेबै। कते खुश भऽ गेलै नाम छोरा नाम। स्कूल नहीं जाय के नाम पर। आ केना कहती चल जो, किया किया कर फूफा और फुआ आबै छै। जा जा जा, बात बात में बिसरि गेलियै, हमरा माछो लाबऽ जाय के छै। हाईवे के तरफ माछ वाला होते, निकल जाइ छी आ धड़ाक से माछ लऽ कऽ अबै छी हम। रेहू मछली है, है रेहू माछ, रेहू मछली है, लोकल वाला है। माछ वाला है, आ माछ वाला रुको ना है, कखन से आवाज मारै छै, माछ वाला सुनबे नहि करै छै। है रेहू मछली है, है लोकल माछ वाला है। वाला हो, तोरा कखन से आवाज दै छै? हाँ, नहि सुनै रेहू छौ? है। रेहू है तऽ वएह तऽ लै लए आबि हन तोरा। हाँ। कखन से कहै छी, आवाज दै छै। हाँ, माछ वाला रेहू रुको, है। रुको रुको, रुकबे नहि करै छै। हाँ। My गे, रे मछली छ? हाँ, रेहू है। अच्छा के बड़ा सुंदर मछली छ हाउ। हाँ। हमरा लै के छलै मछली। हाँ तऽ लिअ ने। आ तऽ साइड में लगाबऽ ने कनी। हाँ, साइड में लगबै छी, लिअ। आ दै छ केना? अथी 300 रुपये किलो। गई my गे, आइ हो, 300 के किलो? हाँ। गाँव में घूम के बेचाबै छै, एकर मतलब कुछ दाम बढ़ा के लेब ह। की करबै, हमरो बचतै तब ने हमरो बाल बच्चा खेतै। अच्छा तोल दना हमरा 2 किलो। 2 किलो लियौ हाँ। या 4 किलो लियौ? हाँ। हम देबे करब। कनी कम दम कर दिया। अच्छा चल, तोला 2 किलो। पता है पाहुन आबै है, हाँ, नबका हाँ तऽ पाहुन। लियौ ना। ताहि दुआरे पाहुन आबे तऽ हम देबे करब कि नहीं दे? ठीक छ ना? एकदम नीक है। कियाकि नबका पाहुन के जे खिएबै तऽ तोरो नाम लेतै कि हाँ मछली बड़ हाँ सुंदर तऽ देलकै। पाहुनो भी खुश रहता है। बढ़िया जगह तोल दो, निमन मछली दिया जे बड़का होतो, सबसे एकदम बड़का। निमने दै छी अहाँके। दै दैया के दैया है कला। अदम। हमरा टोल सुना बोलै छ हो आँय? अयबे करम कि नहीं अयबै? अच्छा 2 किलो तोल का बढ़िया जी का हमरा बना के दऽ दऽ। अच्छा ठीक है, हम बना दे रहली है। बना, कम नहीं जोखिया। नहीं, कम नहीं 2 जोखम। किलो वाला नहीं छ पूरल? नहीं, 1 किलो 800 वाला है। आँय। अच्छा ठीक छै, दऽ दह यहाँ तऽ दऽ दह, लेकिन ताजा छ न? हाँ, ताजा है। एकर मुंह काट। हाँ ठीक छै, ला बना। लिअ। हाँ, जल्दी से बना के हमरा दऽ दह हाँ ताकि हम जाउ। जल्दिए हम कियाकि दे दै छी। घर पे बहुत सारा तैयारी करे के रहै छै ने, मसाला पीस लोरिया तकर बाद बना। हम आ पहिले तुरंत हम कटली बना के पाहुन के तरह तर खिया दियौ। अच्छा नमरे नमरे पीस रह दिहो। एकदम नमरे नमरे आई पीस। अंडा है? हाँ। हाँ तऽ की, अंडा तऽ रहबे करै छै। अते अंडा? हम्म। गई my गे my, बुझ अतेक अंडा छै एहिमे। तऽ मछली में औ से ज्यादा अंडा होइ छै, 1 किलो। अच्छा अरे बेसन सब धऽ के, मिरचाई प्याज धऽ के एकरा तोड़ि बड़ी- के आ हाँ। बड़ी बना के पाहुन के बड़ी- देबै। हाँ तऽ पाहुनो भी खुश रहता है के कहत कौन है। हाँ, ले धऽ दह एहिमे। लिअ पकड़ू। हाँ। पाहुन के जल्दी खिलाओ, पाहुनो भी खुश। हाँ, ई ई ला तोहर पैसा। आ, कते भेल ना? 450। 500 काटि के दा। ले लिअ 50। आबल करिए हमरा के घर दिस। एकदम आयब। अल्लाह जहिया पाहुन आयत तहिया हम पहुँच जायब। अच्छा ठीक छै, चलै छियै, बहुत सारा काम अच्छा, करे के छै। ठीक। गे दाय, गे दाय, मछली तऽ लऽ लेलियै। आब पाहुन के बढ़िया चिक्का तोड़ि के पहिले खुएबै। लगन आबिते तते ने टेलर में भीड़ भऽ जाइ छै, सब बाजार खसुआ सब कोई ने साड़ी ब्लाउज लै ला तैयार छै। 4 दिन से ब्लाउज सिबेला, साड़ी में फॉल्स लगबेला जाइ छी आ कहै छै सिस्टर कल आइएगा, परसू आइएगा। गे, आ दरभंगा वाली बहिन? हाँ ये कनिया। अरे कहाँ जाइ छथिन सवेरे सवेरे? ए ब्लाउज की कहै छी, ब्लाउज सियावेला टेलर में 4 दिन से दौड़ै छी, साड़ी में फॉल्स लगेला कोई बजर खसुआ सब लैला तैयार नहि छै। कहै छै की कहै छी, लगन पाके जे छै तते ने भीड़ छै, कपड़ा सब थक के थक पड़ल या, बाद में आइएगा, वएह ला दौड़ दौड़ के जाइ छी। ये बहिन, हमरो मन होइ छला कि एगो कटिंग वाला ब्लाउज सिएते। हमरा सबटा ब्लाउज सिंपल सिंपल है। आ एक बेर जे बियाह में गेल रहिए से बड़ नीक रहिए देखने, हम पीछे में पूरा गला खुलल आ ये। डोरी खाली रहे। हमरा ओहन ब्लाउज सियाबे के बड़ा ही मन। गे दाय, गे दाय, हम जे टेलर में जाइ छै हाँ। हम तेहन ब्लाउज सिए छै की कहू, हीरोइन सब सीरियल सब में जे पहिरैया हाँ। ये एतऽ दिल बनायल, पीछे में दिल बनायल, अतबे नहि पीछे में तऽ डोरी पूरा रहै छै, या या फीता लटकल। ओहने वाला जगह हम सियैती। सियबा? हाँ। बुझे तऽ चलब हमरा साथे। अच्छा ठीक छै, लेकिन दोसर दिन, अखन अखन हम बिजी छी, बुझला? बुझे बुझे, ई कथी लऽ जाइ छियै? अरे एहिमे माछ छै। माछ? हाँ। आ, की बात छै ये, कोई आबैया की? अरे हाँ, घुसकी दाय आ घुसकी दाय के बोर आबै छै थाय। बुझियौ ये 6 महीना बियाह के भऽ गेलै ने तब से नहि ने आयल हँ? नहि आयल हँ। आ जहिया से बियाह कऽ के जे गेलै घर सुना सुना लगै छलै। आइ तऽ हम बड़ा ही खुश छी कि हमर आइये। ननद आ ननदोसी आबै छै। बुझियौ खुश केना नहि हेबै, नवका पाहुन छै तऽ ओकरा तऽ बढ़िया से खातिरदारी हेबाक चाही ताहि ने। दुआरे तऽ मछली खरीद के लाबै छी ने। बढ़िया से फ्राई बना के खिएबै पिएबै, कहली- कि शिकायत नहि दिया कि सरोजनी हमरा नहि खिएलक। कहलियै बहिनिये, उम्हर से अबथिन ने तऽ हमरा अंगना अयथिन ग। अच्छा ठीक छै, हम कियाकि नवका पाहुन छै, मजिक हंस हंसी मजाक तऽ बनै छै ने। से तऽ बियाहे में देखने रहिए, हमहूँ आब कनी घुसकी अदा के देखबै बदललै कि नहि बदललै, आ पाहुनो से कनी किछु किछु मजाक शादी। अच्छा ठीक छै, अखन हम चलै छी, बहुत सारा तैयारी करे के छै। बहिनी चलै छी, बुरा नहि मानब बात के। हाँ। नहि हमरो लेट होइ छै, जा। बाय। हाँ हम चलै छी, जा गेदाय गेदाय। जाइ छियै टेलर में, जल्दी से दऽ देबै आ कहबै हे क्या दिन से हमरा दौड़ाबै छी, आब नहि दौड़ाउ, पैर हाथ दुखा जाइए, आब हमर कपड़ा लऽ लिअ आ धराक सन ब्लाउज सी दिअ आ साड़ी में फॉल्स लगा दिअ। बुलहाली में बुलिया कमाल कलबे, कोनो छौला छे जाके बियाह कलबे। रे रे एमरा त रे रे। की भेलो गे? बुढ़िया के ग देख के गाना ग गाना गबै छै। गै? बुढ़ारी में बुढ़िया बियाह करतै? आँय, ई कोन बात भेलै रे? गे बुलिया, तोरा नाम धोका हम कहलियो हन? आँय, एगो तुया बुलिया छी भरि गाँव में, और बुलिया छै छै कि नहि छै? अरे ई तोर बाबू के अंगना हौ जे अंगना में है आना जाना करैत रहै छी रे? आँय, अपना गली में है किया ने आबै जाइ छै, हमरा अंगना में जाइ छै तू? ये एगो हम चलिए तऽ हमला कला में बाजि होइए कन, आ भरि गाँव के लोग सब चलैत रहै ताहि काल में नहि तोरा बाजि होइए? ताहि काल में छूतल रहै छी? आँय, बात कऽ लैया, हमरा अपने अंगना में कुटुम आबै वाला रे या। रे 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 रे। की भेलो, की भेलो? ई मसाला सब हो, नून सब हो? हाँ, मसाला सब लऽ के जाइ छियै, आइ हमरा घर में माछ बनतै। माछ हाँ। बनतौ? हाँ। किया रे? किया, हमर फूफा आ फुआ आबि रहल छै। ओ घुसकी दाय? हाँ, घुसकी फुआ आ फूफा आबि रहल छै झुनझुना पुल वाला। बुझी बुझक, जहिया से हमर पुतहु दिल्ली चलि गेल तहिया से बुझी कि अकेला हमरा हर काम करे पड़े, खाना पीना अकेले बनावे पड़े। कहलियो की की बौआ भेलै? रे, एक पीस माय के कहिए मछली रखले रहतो आ भात हम दोसरा हियाँ से मांगि के खा लेबै, कियाकि असकता जाइ छी, नहि करे के काम करे के मन करे। बुढ़िया एनाहिते नहि एनाहिते एनाहिते लोक के अंगने अंगने जा जा के मांगि मांगि के खेबे। पुतहु लहै छलै तऽ झगड़ा झाँटी कऽ के ओकरा दिल्ली भेज देलही। आँय, आ अखन तोरा नहि हो पुतहु तऽ कले धले के खातिर दोसर अंगना से मांगि मांगि के खाइ छै। बात कऽ लैया, आबि जाइया हमरा माय से मांगि लिहा। बुझक सहिए ने कहलकै, पुतहु छलै तऽ जरनी के बेमारी धैले रहै छलै, आ चलि गेलक हँ पुतहु तऽ सबटा हमरे काम धंधा नहि करे पड़ै है। आँय, रहे तऽ मन न भावे, चलि जाय तो मन पछतावे, सएह हाल हमर भेल यऽ। हम कहाँ से कहाँ गेलियै, मछली कीन के ललियै, मछली धो रहल छियै। आ छोड़बा के कखनी कहलियै कि बाबू रे दोकान जो, तू जे सामान नहि होतो से लऽ लिहे, लेकिन अखन तक एलै। एक नंबर के छोड़ा बेकहल हमर भऽ गेल छै। जे बात कहबै कैला हमर मानतै? कैला हमर कोनो बात मानतै? बड़ा खच्चर छै छौरा अबै देखा के देखबै छै कान पकड़ ने के गे ने हैया आबि गेलियो आबि गेलियो आइ रे तू कहाँ रहि गेलही या जे की कहै छै बम्मा वाली बुढ़िया नहि छौ ओकरे छै कनि जे मुँह हाथ ठीक भऽ गेल बम्मा वाली सा हँ गई मैं गई अरे दियो तऽ छुलका दे हाथ हाँ किया की भेलै छै अरे नहि जानै छी तू ओ तऽ एक नंबर के हक्कल डाइन छै देखलही नहि पुतहु के अपना घर में बसल नहि देलकै ओकर बेटा ओकर पुतहु के दिल्ली लगा चलि गेलै बेचारा आँय से तऽ देखा लिए तेहन हक्कल है कि केकरो सुखी शांति उ देखो नहीं चाहतौ केकरो नहीं ओ छे बात है हाँ तो ओकरा से दूरे रही है बेटा हम नहीं चाहे छी केकरो से कोनो पाला में पड़ी बुझले मैं गे गे मिछ भऽ गेलै गे की भेलो रे गे गलती भऽ गेलै बुलिया के तऽ कहियो देलियै हम जे हमरा अंगना में माछ बनै है ले मार बारहन धो करे केहन छे आँय ओकरा जे कह देलही माछ बने हमरा अंगना में तो थारी बाटी लऽ के बेटा जरूर अयतो कियाकि एक नंबर के परचट्टी लोभी छै जेकरा अंगना कुछो बनतो पहुँच जेतो लऽ के थारी बाटी पहुँच ओ जेतो हमरा कहै छलै जे एगो माय के कहे के पीछ दै ला माछ के ओकर बाप के नौकर छी हम बना के रखबै चल छोड़ी सब जो तऽ लऽ के आ चूल्हा धरि से नहि पजार हम माछ लऽ के आबै छी आ माछ तरनाइ शुरू करबै ठीक छौ चल हम चला चबाइले देखियौ धमकी आब ले आब जल्दी से माछ जो जल्दी तू चल। जहाँ छै वहाँ सड़ जाइ छै हाँ। बुझ छोरा मसाला आनि लेलकै कनि चूल्हा पजारला एम्हर जाइ छियै मछली लऽ कऽ हम फटाक से तोड़ि देबै कियाकि हमर ननद दोषी जेहा घर ने सेहा घड़ी पहुँचतै तऽ की कहतै एखन तऽ खानो नहि बनल छै ये घुसकी दा ये ये है ये बुझियो भौजी गोर लगै छी भाभी गोर लागै छी भाभी बुझियो ई के बच्चा छै ये ये भौजी हमर सियार छै हमर घर वाला ये ने छथिन से हाँ गई दाई गई दाई ये शादी जहिया से भेल तहिया से मेहमान जी एको फीट नहि बढ़ल ये दूर जाओ ए की कहू भाभी जी जे बढ़ै के छलै से तऽ हम पड़ि गेल गो माय गो माय गो ओत बेटा से ओत बेटा आइयो कहै छै बहू के गजनोटा लागै छै तऽ बढ़ि जाइ छै दुल्हा सब आ यहाँ दूर जाओ आरो जे छै सटले जाइ छै धरती मे अहाँ सब कहाँ पढ़ै छी आब अहूँ सबके तऽ जे पढ़ै वला छलै से तऽ पढ़ि गेल गो माय हम आब कते बढ़िए आय हम तऽ ए। कहै छी पाहुन हाँ। अहाँ जे छै खूबे ने ना कुदबै ने ने ना तब जे छै हम बढ़ि जेबै ओहो कूद के देखिए ना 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 देखिए ना तऽ बुझ तऽ हम तऽ एना कुदै छी अहाँ कुदियौ हम ने। तऽ ना ना कूदै छियै ना ना ए ना ये भौजी बड़ा हँसै छै मजाक अहाँ मजाक करै ने ओते मजाक करै छथिन हाँ पिनाइ नहि ने है ना पिनपिना तऽ अहाँ कहली हाँ बहिन जे एतबा गयल रहे बराती में ओ नमहर भऽ गेल हट, ई यही जे पूछे के कोनो अथी आथी नमहर भेलै नहि भेलै करी कहलियै कि हमरो भाई नमहर भऽ गेल ओकरा से करवा दितियै बियाह ओ भौजी। अहाँ विवाह करबे ला कहै छियै हम भाभी बाद में आबि मिलेला की हम जा रहल छी लेट हो गेलै अच्छा ठीक छै आ, ठीक ठीक छै छै। पाहुन जा बाय हम बाय। जाइ छै खाना गई दाई गई दाई कतबी गो के छै एको फीट नहि बढ़लै चितरा गेलै आब अंडा के तोड़ि दै छियै कियाकि पहिले जब पाहुन अयथिन तऽ हुनका अंडा देबै हम खाय लए मम्मी के मम्मी के हमरा देना जल्दी चल एगो पीच माछ के हम खेबै अरे बाबू फूफा सब तोहर फुआ सब एबे नहि केलखिन आ तोरा दियौ आँय पहिले पर पाहुन खेतै तब ने तू खेबे आ? एगो अंडो के कचली देने कम से कम अच्छा अच्छा दै छियौ रुक न दै छियौ हम तू पुबाल के चलते हम लुकल रहियै तू लेकिन बड़ा परेशान करै छै रे बेटा तू बड़ा परेशान करै छै कथी पहचान करे छियै आ तऽ को बाल बच्चा परेशान केलक अहाँ बोल चला के एखन तक हम काज केलियै कि नहि तोला जाते से तऽ हम बड़ा काज करै छै तू हो बड़ा हमरा उसास दै छै काज के बेटी जी का तू काज करै छै भौजी ए सरोजनी जी गोर लगै छी अच्छा ले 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 फुफा की है नीचे रखो नीचे रखो कुर्सी ले ले खूब हाँ हाँ की हाल समाचार या ठीक छै भौजी अहाँ अपन कहू ना लेकिन जे बात है पहिले से चिकना गेलियै ये लक्ष्मी रहितन आँय? यो फुफा चचमा दे न कनी चचमा दे ना ना चश्मा हमरा बुआ के नहीं पहने वाला छी ओ हम नहि चले वाला छियै ई पावर वाला छै चश्मा ए 2 रुपैया में मेला में दै बात कर लैया पानी पी पिए छी सरोजनी ए जल्दी दे ले भौजी आय आ ये मछली के अंडा छै ये हाँ ये अब ओकरे कहलियै मोहरी बना दै छियै अंडा के आ दुनू प्राणी खायब आय नीक रहतै ने पसन्द तऽ यऽ अहूँके बहुत ताहि दुआरे बना देलै देखै छियै कते छलै हन देखियौ ने कनि अरे तोरी के अते अंडा के तरलियै हाँ हाँ। फुफा हां हमरा ला कथी छै बनला के दे ना। तोरा ना तू जे लेबी से चल ना मार्केट ले घुमा दऊ तोरा। दे ना जेबी में। जेबी में हाथ नहीं दै छै। ओ तऽ चला ना, तऽ चला ना। हाँ चला ना। जाइ छी ने, रुक ने। चला ना, तऽ चौके पर हमरा खरीद दिया। मैं जे लेबी गे, से खरीद देबौ तोरा। हम फूफा चाहते जाइ छी चौक पर। अरे बेटा पहले नाश्ता तो करो, तहिना देखी ना अंडा के नाश्ता कर लेते राय बेटा। नहीं हम तऽ ना आबै छी, कनि घुमा दै छी। हाँ यार ना का पाहुन की बुझल नाश्ता कर ली तो आबै तब आबै करते छी घुमि नाश्ता। फिर के तनी। चला चला चला। बुझल ते तैयारी क के रखली कि हमर दाई हमर पाहुन जे अयथिन त नाश्ता उस्ता करेथिन, अंडा उंडा खेथिन, मच्छी खेथिन आ बाद में झरिया जेबै। अच्छा कोई बात नहीं भौजी, अयथिन ना त खा लेती, अहाँ के मन नहीं छोट होय देत। आइए भौजी। एकटा बात बताउ, ओ सब छोड़ू अहाँ। कहलियै ये हम मामी कहिया बनबै? की जाओ खेलरिया ने तो छै चाली खुशखबरी? हाँ छै, 1-2 महीना के। 1-2 महीना के? अरे वाह, बड़ा जल्दी बाजी मार लेलियै अहाँ तऽ। अच्छा अच्छा, हमरा तऽ अहाँ कहलियै अभी एके गो भतीजा छै, भतीजी कहिया आवे वाला छै? अरे अहाँ अपन भैया के आबऽ तऽ दियौ, भतीजी आबि जेतै। आइए भौजी, रिंकी आयल है? रिंकी आयल छलै हन ये। आब गेलै कि नहि गेलै से नहि पता हमरा दै, लेकिन आयल छलै रिंकी यो। ओकरो जे एगो चुनिया भेल है छोटकी, बड़ सुंदर ओ गुड़िया चिका कर बेटी लगै है ये। हां दाइये कहले कि एगो अंडा करी खाना है, अंडा ये के बड़ी भौजी, खाना नहीं है। नहीं अभी नहीं, अभी नहीं, बाद में खेबे। अबै रहियै तऽ अहाँ से गप सप करबै अपना भाभी दुलरी के संगे। सै के बिना मन थोड़ी लगते दाई रानी के, से ध्यान तऽ होतै अपन दुल्हे पर में। कहलियै फूफा हो, हाँ 5 रुपया के बिस्कुट है, एगो लमपम खरीद देलक और तोरा कहलियै खरीद देला तऽ खरीदे नहि देलक। एके बेर खरीद देबौ तऽ एके बेर नहि ने खा जाइ छै, आराम आराम से कोनो चीज खा जाइ छै। ओ तऽ साँझ में फेर देबक ने हमरा दादा चौक हाँ पर? हाँ साँझ में चल आ, फेर तोरा खरीद बाद। हाँ जे ले। ठीक है ठीक है। तब तऽ बढ़िया है। एगो कहल एगो बात कहियौ। की कहा ना? हमर खम्मा मिलै छै। खम्मा दालू हो? हाँ। दालू तू पीबा? ये हम पी लेबै ने, एकदम मस्ती भऽ जेतै। अरे चली में आ पप्पा तू दालू पिए जा? पी लै छियै। अरे चली के हे मिले तऽ है, हाँ। लेकिन ब्लैक छै मिले है चोला के। कतौ मिलै छै ने, ब्लैक से मिले किछो से मिले, बिना हर के लेके की छै। ओ छै तऽ बिना तब तऽ चोला कते तक में मिल जाइ छै आधा? देख आधा के तोला 700 रुपया लागै है। 700? हाँ 350 के पौआ दै है। ये आधे लऽ लिहे। अधिया? हाँ पाइ दै छियौ ने। ठीक है तऽ दहक के पाइ हम आनि देबा, हमरा लेकर कसम मिले है। हे ले 500। लेबा। एहिमे छै पूरा दाम, आ तोरो खाइ लए छौ ओहिमे जे ठीक है, बचतै पूरा पैसा के जाइ छै हम दालुए खा देबा की। हाँ। आ जे बचतै से हम खा देबा की। कतौ बचे कि नहि? नहीं हम ककरो नहीं कहबै, तऽ तू जा घर पर, मैं खोजे तऽ तोरा हम एने जाइ छियौ, हम दालू नहीं। ठीक छै ठीक छै, हम जाइ छियौ घर पर। हाँ। आ अइहे कनि छुपैके के दिहे। ठीक है जा जा। अरे तोरी में हमर फूफा कल के दालू आने जा, अब जाइ छै दालू आने जा। काकी गए गोर लगै छिया। गाय घोस की गाय कखन अइले गे? गे काकी अखन तऽ आबिते छियौ, हम कहलियै एलियै तऽ पहिले छै अपना बमा परुआली काकी से भेंट कऽ आबेला। दूर जा, हमरा से की भेंट करबे? आय हम कोनो करम के छी जे हमरा से भेंट करे ला अइले? आ उ सब छोड़ काकी, भौजी सब कतऽ छौ देखाई नहीं दै हम। गे घुसकी गे, हमर पुतहु जे रहै छलै तऽ हमरा जरनी के बेमारी धैले छलै, पुतहु के देख नहि चाहै छलियै। आइ जे पुतहु हमर चलि गेल दिल्ली तहिया से घर में कौआ काटी नाहित रहै छी। अखन तू अइले ह तऽ कनि हमरा घर में बुझाइए लोग ये, नहि तऽ अकेले बैसल रहै छी। आइ कोइ तऽ कुछ भौजी होइए के नहि। किया जाय देली तू दिल्ली? किया जाय देली? रोक के नहि रख सकली छलै? गए हाँ? गे हमरो गलती है, हमहूँ पुतहु से बड़ झगड़ा लड़ाई करे छलिए है। आइ चलि गेलै तऽ देखी घर में कोई नहीं है, रहै छलै पोता पोती तक भरि अंगना जेना भेजलै लोक रहै छलै। लेकिन घुसकी एगो बात पुछियौ। कथी? कहलियौ भौजाई कथी बनेलको खाना? हमर भौजी तऽ मछली लेलकै है, मछली चावल बनेलकै है। मछली बनेलको? हाँ। पूछी के के की कहै छै, खाना तऽ खैलियौ हँ जेना बुझाइ छै कि ऊँट के मुँह में जीरा धऽ देलै तेनते खाना खैलियौ, पेटो नहि भरलै है। कहलियौ कि हाँ अंगना में जाके आ कनि दूगो मछली खा लेती रह तऽ हमरा जेना बुझाइ कि जीरा जुड़ा जाइत रह। मीट मछली ये खाइ लए बुझिया। तरसै छी। तऽ ई ला तू किया सोचै छी, चल ना बुझी अपने अंगना छै, बैठ के खा लियो भरि पेट मछली। हे बाबू हमर के खुशकी केते हमर ध्यान रखै छै। बुझियौ ये की खेलकरी। वाली भौजी अहाँ एतऽ छियै? हम अहाँ से मिले ला जाइ छली। ये भौजी अहाँके पता नहीं या हम एते दिन पर एलियै तऽ कहलियै कनिका गाँव घुमि लै छियै, कनिका चाची सबसे कनिका भौजी सबसे हंसी बुझियौ मजाक कऽ लै काकी छियै। तर एलियै ई नहि कि कनि दरभंगा वाली भौजी लग जाइ, हम ही एलियै हन। अरे आबिते आबिते तऽ अहाँ से भेंट होइए गेल छलै हन, तब कहलियै पहिले काकी से भेंट करै छियै अब तब अहाँके घर जैती रहे ने। ये काकी गाय कहलियो पहुनमा घरे पर छै कि कतौ गेलखुन हँ घूमे फिरे ला? हम तऽ एलियै तऽ घरे नहि छलखिन हँ, कहीं आयल होथिन। कहली पाहुन कहाँ है? ये अहाँ तऽ ओकरा कुछो खोइ दै छी तऽ पिन पिन करे लगै छथिन। ए पिनकेबै तऽ आब हम ओकरा बुझलियै, आब जाइ छी अहाँके अंगना में खूब पिनकेबै। हाँ हाँ चलू ना। चल दाइ चल। हमरा देखियौ जीते जिंदगी न हंसी मजाक होइ छै। हाँ से तऽ सहिए छै। आइ जे छै छोड़बै ने की अब हम आइये भौजी अहाँ सबके याद हमरा बनाबैत रहै छै सासुर हम में। तऽ बूढ़ ठेर भेल तऽ हम पाहुन से मजाक करबै? तोरे से तोरे से मजाक करिए। पीछे पीछे अहाँ सब। पाहुन केहन बनल छै मछली यौ? ए बढ़िया बनल छै एकदम। चौरा पट्टी वाली। गेदा गेदा। पाहुन हाँ। खाओ खाओ, खूब दबा के खाओ। खूब खाओ खूब खाओ। ए, और जाई खा जालिए कि अथी करे लागे मजाक कर। कहलियो पाहुन के सुखले सुखले खाइ देबै। ए सुखले की, ऊपर से जे छै मछली भात पर सलादो न हम चला दै छी। पाहुन यौ, यौ पाहुन खूब खाओ खूब खाओ यौ पाहुन, नैला जाओ यौ पाहुन, खूब खाओ यौ पाहुन, नैला जाओ यौ पाहुन। अहाँके बहिनी पूछत भैया दुबर छिकिया, अहाँके बहिनी पूछत भैया दुबर छिकिया, अपन सरहज के नाम नहीं हंसाओ यौ पाहुन, अपन सरहज के नाम नहीं हंसाओ यौ पाहुन, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यौ पाहुन, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यौ पाहुन, आप खाओ यौ पाहुन, खाओ यौ पाहुन। जा हाय ई कोन चालि भेलन? जतऽ के तऽ ये पाहुन के थारी में से बुढ़िया खा गेलै के देखल गै काकी। पाहुन जे जेतै गाँव अपना तऽ की कहतै? कहतै केहन बुढ़िया है, खाय लए के ते रखटल भिनकल है, जो में से उठा के खा लेलकै हन। बोले दरभंगा वाली आ की करू, खाय बिना आत्मा जोड़े छल मीट मछली, ताहि दुआरे रहल नहि गेल, निकालि लेली। बिन खेले में एहन भैंसा भऽ गेलखिन। हम तऽ बुझै छलियै कि एहने करतै बुढ़िया अंगना में। जा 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 जा। गै काकी गै। हो हिनका थीत पर थीत नहि छल, पाहुन संगे बैठल छै। कहियो ने खेने आँय? आ से कहीं पूरा सरकारी छोड़ दूर जा जा हाय। गे बुढ़िया। हँसतै नहि, करनिये के नहि तऽ हँसतै गै नहि। माय गे माय, सौंसे गाँव भर में गई नाम हंसी करबाबे भक। अपना गाँव के रहते तऽ दोसरो बात। अरे किया लऽ नहि एलियै अहाँ सब? सब नहीं लेलियै। किया लऽ गेलियै? तऽ पहिले से कहै छलै बतियाइ। कि हमरा मछली चावल खाय के मन। कनिया की कहू, मीट मछली कते दिन से नहीं बनाबै छलियै हँ। की बनाओ अकेला पेट ला, एन्ने ओन्ने मांगि मांगि के खा लै छी। मांग मांग के खा लै छी। पाहुन आबै छी लऽ कऽ, बैसू अहाँ। केहन बुढ़िया बुढ़ौरी है के कहत आँय, केना कऽ पाहुन के थारी में से लऽ कऽ खा लेलकै माछ के, केना कऽ लऽ कऽ खा लेलकै? की कहतै पाहुन, की सोचथिन पाहुन? नहि नहि नहि, भऽ गेलै भऽ गेलै। कते ने खा लेलियै एकदम। बाजू बाजू यौ पाहुन की लेब अहाँ, बाजू बाजू यौ पाहुन की लेब अहाँ, अम्मा ला लेब या कि बहिन ला लेब, अम्मा ला लेब या कि बहिन ला लेब, जहाँ चाही भाभी ला भैया हम दऽ देब, जहाँ चाही भाभी ला भैया हम दऽ देब, बाजू बाजू यौ पाहुन की लेब अहाँ, बाजू बाजू यौ पाहुन की लेब अहाँ। बाहर पूरा एकदम डांस करके खोल के सएह देखियो ने आ ई जखन तऽ मछली खैबे ने करै छी आइयो नहि ई वाला माछ हम खा लू किनको हिनका ठीक पर ठीक नहि छौ ठीक पर आइयो, कनिया। पान के थारी में से खाइ छी की होतै तऽ प्यार बढ़तै प्यार प्यार बढ़तै की भेल गे पाहुन के की भऽ गेलै गे पानि दे पानि दे पानि दे पानि पानि पियो पानि पियो घुस के अरे पानि पियो अरे पानि की भऽ गेल गै दाइ गे दाइ बुझियौ ई पाहुन के की भऽ गेलै ये ये पाहुन ये देखे ने की भऽ गेलै की भेल पाहुन ये दाइ गे दाइ की भेल ये की की भेल पाहुन ये माय ये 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 भौजी ये बुझ गेलै कि मिर्गी आबि गेलै हा ये भौजी हमरा घर में की हो गेलै ये पाहुन पाहुन ये करियो की भेल यौ ये चप्पल सुनिए ना चप्पल सुनिए ना चप्पल ये बुढ़िया बात की भेल की भेल पाहुन की भेल आ करहे के लागै छै किछो फसि गेलै हन काँटा जान फसि गेलै हन ये गे हमरा बुझ तोरा की भऽ गेल यौ की भऽ गेलै दाइ मरिया बाबा बाबा की भऽ गेलै बेचारा के एते चप्पल मछली भात कनिया हमरा लाग छै कि एकरा कांटा फसि गेल हन कंठ में पाइजो ने होइ छै ये कांटा कांटा फसि गेल भगवान कांटा फसि गेल गर्दन में गई मैं गई अब की करिए की होतै अब उल्टा का पीठ पर मार के देखो कहीं गिर जाए हां पीठ हम टांगरी उठाओ ना पकड़ै छी एना ना एना एना ना एना में तऽ मरि जेतै फूफा जा फूफा के की भऽ गेलै की भऽ गेलै फूफा के आँय, हो फूफा ये हमर घर में मर जेतै ओ दालू वाली हो फूफा रे छौड़ा रे तोर फूफा के कंठ में कांटा फंस गेल छै कंठ में कांटा कट में काटा तऽ ले ना दालू पी ले ना हकबा हक से कांटा निकल जेतै सब तब लगे किए लो से काटा ये भौजी फूफा अरे दालू पिया ना दालू पी दारू की पिए रे मर गल तो काटा पे एक रे छौड़ा भौजी ये एमहर सुन सुन एमहर टांग उठा रे जो डॉक्टर के बजा के लेना जल्दी से डॉक्टर के? जल्दी से डॉक्टर के बजा के लेना अगर कुछ भ गेलै त बुआरे कलंक भय त हमरा माथा पर पे ठीक छै जल्दी तऽ चौक पर का डॉक्टर के बजेने आबै हां हां जल्दी जो तू जल्दी से डॉक्टर के बजा के ला ये कनिया अहाँ एकर ये ले चलू ना ये कर जे छै खाना खाइ छै हां ऊपर पेट पर पेट पर ठीक से ठीक से धरे उठा उठा कमैया कमैया के उठबे ने करे ऊपर उठा ना ई मोटके बुढ़िया के खाइ ला होय एगो आदमियो ने उठे ये के ये भौजी ये भौजी अब हमरा घर ला के की होतै केना सब कुछ ठीक होता है घबरा किया छी अरे यार कुछ ना होता है बीच में घबरा के कुछ ना होता है हां घबराओ नहीं क्या हुआ अब अब देखियो हमरा फूफा के की भऽ गेलै डॉक्टर साहब कनी देखियो ना देखियो ना की भऽ गेलै पाहुन के लाइन रहता है ना आप लोगों के यहाँ अखन कटल छै अखन कटल छै क्योंकि अंधार में ऑपरेशन करने में हमको दिक्कत हो जाता रहता है इसीलिए हम ललटेन लेके घूमते हैं। लऽ कऽ घुमै छी साथ में हाँ हाँ थोड़ा तेल भर दीजिएगा तेल मिडिया तेल भर रे दीजिए। रे जो भरले तेल भौजी ये ये देख कैला हम आइली के अपना घर ला के लेके सांस लीजिए सांस लीजिए करुआ तेल है घर में खा करवा तेल छै किया लाइए तो जानी पे दीजिए इसका थोड़ा एक लोटा पानी लाइए टेम्परेचर इसका हॉट हो गया है इसका माथा गर्म हो जाएगा लाइए जल्दी काकी के काकी नहीं कान गए तोरा से का कुछ नहीं होता कुछ नहीं काकी ना की होतै के नहीं काना बाबू हमर नहीं काना की भेला हो के कहाँ से कुछ जाल चले दुनू परानी पानी दीजिए पानी दीजिए तो पानी दीजिए पानी दीजिए अरे की कर छी नहावे किया छियै अरे माथा ठंडा रहे ना अगर गर्म हो जाएगा ज्यादा तो सर फट जाएगा चला जाएगा टीना बगैर फुल बढ़िया बोली सर पर देते तो हम केना का क्या हुआ है आप कहिए अरे मछली खाइते खाइते हिनका गर्दन में कांटा फंस गेल वएह तऽ निकलै छै वएह वैसन हालत छै ओ कांटा फंस गया है। हाँ इधर आइए। बड़ी देर से छड़ी उठिए तो कनी उठिए तो हटिए। हटी ना गई हटी ना गई मुंह में है चलिए चलिए मुड़ी नीचे कीजिए। की केना हौ चेक करियो ना। नीचा की कीजिए। करबै डॉक्टर साहब? अरे पीछे से हवा देते हैं ना, कहीं आगे से निकल जाए। अरे पकड़ के रख ले। निकाला निकाला। की बेला भोका गेला पाइप? क्या हुआ? जाई में पाइप भोका गेला। ज्यादा दर्द है तो है, जाई में पाइप भोका गेला। एक्चुअली में हमारे पास बेहोश का दवाई नहीं है जो इसको बेहोश कर देते हैं। नशा का दवाई नहीं है। नहि था के दबाई? हाँ। देखियो, हम दालू आनने छै फुफा दुआरे। दारू? हाँ। दो घोट दो इसको। दू घोट। आप कौन हुआ? हमरे घर वाला चाहिए। घर वाली है? हाँ, ई एकर घर वाली छै। अरे तो पहले बोलना चाहिए ना, इसको भी हमको जांच करना पड़ेगा। यौ डॉक्टर साहब। अरे रुको ना। मछली हमर घर वाला के हम नहीं खाली यौ डॉक्टर साहब। अरे आप देखते हैं ना, नेगेटिव है कि पॉजिटिव है, देख ले दीजिए। थोड़ा सांस लीजिए, तो सांस लीजिए। कहाँ पे दिक्कत हो रहा है? हमरा कहाँ दिक्कत है जी कतौ? ओ, इसका होगा। अरे कौन है, हिनका गरल छै, हिनका दिक्कत भऽ रहल छै यहाँ। इसको दो, खुराक दो। ले। की की करबाबै छी, की की करबाबै छी ये डॉक्टर साहब? अहाँ के होइ छी? सारा दवाई लऽ के चलके चाही ना। अरे अभी दर्द का ताले हम दवाई दे देते हैं। बेहोशी वाला। दर्द दर्द। सुइया देबै? हाँ, सुझा देंगे। My गे, बाप रे बाप। फुरने वाला है कुछ? वही खोले, वही। ए, ए, दीदी बाप रे, परेशान भऽ गेलै पाहुन। ए, अरे अरे। चलो, हो गया। एक कहूँ छुया छै डरलै लोक आइ। हो गेलै, काँटा निकल कहाँ निकललै? निकालियो ना यौ डॉक्टर आ? साहब। आ? मुश्किल है, मुश्किल है। मुश्किल है। हाँ। केना की हेतै यौ? देखो, बात ऐसा है कि इसको ऑपरेशन करना पड़ेगा। ऑपरेशन? ऑपरेशन क्या है? माँ के माया। भैंसी सबको देखे है इंजेक्शन अति सीमन देते हुए? हो, तऽ छफैया कऽ ले ना। हाँ, तो ऐसे ही सफैया इसके करना पड़ेगा। ये दे दे हमर घर आइ हो। ला कहते कोती दे कम होते के दे आगे। देखिए, जाम थोड़े हो जाएगा जो हगना ही बंद हो जाएगा इसका। गई मौजी, गई मौजी, ऑपरेशन कर देते तब केना काटबै? गई मौजी, केना काटबै? अरे उठो ना, उठो उठो। की करबै ऑपरेशन? ले पेट खोलियो ना। पेट खोलो। पेट खोलियो ना। पेट खोलो। घबराओ नहीं। हाँ हाँ, कैला होते घबराइ छी? कुछ नहीं होते। तब काहे खोले डॉक्टर से? अरे हाथ घुसाना है ना ना। अंदर। हम नहीं खोलेंगे पेट। अरे तो फिर वो कैसे सफैया करेंगे नहीं, भाई? नहीं गेला। कैसे सफैया करेंगे? सोइए, इधर आइए, सोइए। अरे बदमाशी कर रहा है, इसको कहिए ना पेंट खोलने एक के बार लिए। आपको बहुत से मिलने दीजिए। बहू से? हाँ। अरे मर थोड़े रहे। सुनू ना, मिलम तो बाद पहले ऑपरेशन करा नहीं नहीं रे। अलिया, हम पेंट के हुक खोल देने छी। आपको भी कभी कोनो प्रॉब्लम होता है क्या? बजर खसुआ डॉक्टर, हमरा किया प्रॉब्लम हो? प्रॉब्लम से उ छटपटाइ छै, हमरा किछो नहि होइए। आ, होगा तो कहिएगा। बस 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 बस। अरे हाथ घुसाना है ना। हाँ, जल्दी करू, जल्दी करू। थोड़ा दर्द होगा, आराम से, ठीक है? मुड़ी उठा ले। One two. अरे तो रुके, रुके, पकड़ा गया, पकड़ा गया। चिंता नहीं कीजिए। खींचिए खींचिए, खींच लियो। रुकिए, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ए, आ गया, आ गया, आ गया, आ गया, आ गया। देखिए देखिए तो कितना बड़ा कांटा था। हाँ, अरे बढ़िया से लोग खाता पीता है। ए, ना ना, अब तो चीज भऽ गेलै। लाइए। खाने पीने में इतना अति करता है लोग। हाँ, जोर जबरदस्ती कहीं खिलाया जाता है? आराम से खाया करो। डॉक्टर साहब, अब एक नंबर है, सेकेंड में कांटा निकाल दिया यार। अरे कहीं भी लोग का कांटा फंसा रहा है, हम वहां से निकाल देंगे। देखो कितना बड़ा कांटा, एक दो तीन, तीन कांटा फंसा हुआ था तुम्हारे कांटे में। आराम से खाना चाहिए। खाइ छलै तऽ काँटा नहि फसतै? तीन तीन गो कांटा एक मैल में फंसि गेल छलै फुफा के। लाइए। केना की होइ गेल जे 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 कांटा ताटा? अरे कहाँ के देख के खाए के चाही ना। हम तो देबे केलो हन मछली। मछली कांट वाला चीज छै आय, तो देख के आके खाए के चाही ना। 5,000 रुपया लाइए तो। 5000। आलिए तोरी बहिनी, एतेटा काँटा फुफाके गैलमे फँसल छलै बुझक तऽ। आँय, अहाँ सब की देखै छियै टुकुल टुकुल? अहूँ सबके कहै छी, कल कुटमैता जाइ छी आ अगर माछ भात दै है खाइ लए तऽ देख के खायब। ई नहि कि अहाँ सब काँटा छै तऽ गिल जायब आ बादमे मागे मागे छल पटैत रहब। आ नहि तऽ कहलक तऽ डॉक्टर साहब आबिके अहूँ सबके छफैया कऽ देब।